हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्था नमतस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धा रूपेण संस्था नमतस्यै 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 नमो नमः। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र हारम। एहि संगे हम जे अखन लोकेशन पर अवेलेबल छी, ई छी कैम्ब्रिज पब्लिक स्कूल, स्थान रामपट्टी, वर्ग प्री नर्सरी से लेकर 8वां तक, सीबीएसई बोर्ड, निर्देशक सुभाष कुमार चौबे, 7325 099319, 9431694808। आइ जे दिन छै बसंत पंचमी के छै, जेनाकि हमसब कहलहुँ भोरसँ हमरा सबके कवरेज रहत स्कूल पर और कॉलेज पर, प्लस शिक्षक संस्थानसँ, ओहि शिक्षक संस्थानसँ जकरा आइ के पाठक द्वारा जे छै से आखिर प्राइवेट स्कूलके तरफ लोक अपन बच्चाके केना मार्गदर्शन करै छै, बहुत सारा सवाल छै। लेकिन अखन लोकेशन छै बसंत पंचमी के। हमर नाम मनीष झा भऽ गेल। अहाँ हमर टीम साधनाके संगे देख रहल छी जे लोकेशन कैम्ब्रिज पब्लिक स्कूल रामपट्टी के। आउ जनै छी एतुका प्रिंसिपल के बात जे आखिर हिनकर स्कूलमे कते तक बच्चाके पास आउट होइ छै और आखिर हिनकर की लक्ष्य रहै छै। की नाम भेल अहाँके सर? अशोक कुमार मिथिलेश। अहाँ कते दिन से छियै स्कूलमे? हम 3 साल से छियै। 3 साल से। अहाँके स्कूलमे की सब पढ़ाइ होइ छै? पढ़ाइ तऽ सब विषयके भऽ रहल छै पढ़ाइ। कोन कोन क्लासके? वन प्री नर्सरी से लऽ कऽ 8 तक। प्री नर्सरी से लऽ कऽ 8वां तक। और एहि सरस्वती पूजा अहाँ अपन बच्चाके की शिक्षा देबऽ चाहै छियै? एगो संकल्प 2023 बीतलै, 2024 काल्हि से मैट्रिक एग्जाम होयवला छै, तऽ 2024 के सरस्वती पूजा अहाँके स्कूलके लेल, अहाँके लेल की मायने रखैया? नीक जगह पढ़त, बच्चा सबके कहै छियनि नीक जगह पढ़त आ बढ़िआँ डिवीजनसँ पास करत। ठीक छै। तऽ हम लोकेशन तऽ हम देखने रहौं अपन टीमके संगे। हम कहबै कैम्ब्रिज पब्लिक स्कूल, यदि बच्चा अहाँके हमर वीडियो देखैत हैब, निर्देशक सुभाष कुमार चौबे, इंट्रोडक्शन भऽ गेल हमर सबके प्रिंसिपलके। और एतुका किछु महिला शिक्षिका से पूछै छियनि की नाम छनि और कहियासँ एहि स्कूलमे छथि। की नाम भेल मैडम अहाँके? उषा मंडल। कनि जोर से कहियौ। उषा मंडल। अहाँ शिक्षिका किया बनलहुँ, एहि सवालके जवाब दिअ। बच्चा के पढ़ाबै के लेल। नहि, किया बच्चा के पढ़ाबै के लेल? अहाँ नर्स किया नहि बनलहुँ, शिक्षके किया बनलहुँ? ताकि हमर देश जे छै से आगे बढ़े, बच्चा शिक्षित हेतै तब तऽ देश ग्रोथ करतै, ताहिके लेल हम शिक्षक बननाइ, शिक्षिका बननाइ चूज केलियै। एज ए महिला, हमरो सबके महिला पत्रकार छथि, हम हुनका वएह सवाल कहै छियनि, एज ए महिला अहाँ अपन बच्चाके की संदेश और की कहऽ चाहै छियै? हम इएह कहबनि जे अच्छा बैस रहू, बैस रहू, बैस रहू ना। कहियौ, कहियौ। हम इएह कहबनि जे अच्छा से पढ़थिन लिखथिन बच्चा सब। हम अपने बच्चा नहि, आओर जे बच्चा छै हमरा देशमे, हमरा एरियामे, ओ सब बच्चा सब अच्छा से पढ़े लिखे ताकि भविष्य हुनकर उज्जवल हेतनि और देशके नाम रोशन करथिन। अहाँ मैरिड छी, अहाँके बच्चो छै? हाँ, तऽ एज ए बच्चा के माँ और एगो शिक्षिका, तऽ एहि दुनूके प्रारूपके अहाँ कै रूपेण लै छियै? पहिले तऽ एगो तऽ अहाँ माँ छियै सबसे पहला, तऽ अहाँ मैरिड छियै, तऽ एगो हाउस वाइफ छियै, नहि छियै लेकिन एक शिक्षिका छियै, तऽ एज ए महिला अहाँ अपन बच्चाके सम्हारैत प्लस अपन स्कूलके सम्हारैत, तऽ अहाँके एहि दुनूके पीढ़ी जे होइ छै, ई दुनूके संकल्प जे होइ छै, और खास करके जॉब महिलाके अहाँके बैसू ने, जॉब ही महिलाके खास करके ई दिक्कत समस्या होइ छै, काफी सारी समस्या छै, तऽ हम ओहिपर बाजब तऽ बहुत सारा लम्बा वीडियो चलि जायत। हम सीधा मुद्दा पर कहै छी, एज ए लेडीज अहाँ जे भोरके उठै छी तऽ अहाँके रूटीन लाइफ की रहैया? सबसे पहिले उठलहुँ, 5 बजे तक उठि जाइ छियै, ताहिके बाद नित्यक्रिया जे होइ छै ओ कऽ कऽ, 2 बच्चा छै हमर, 2 लड़किए छै, दुनूके, ओहो दुनू स्कूलमे पढ़ै छै, प्राइवेट स्कूलमे, तऽ हुनका दुनूके लेल लंच तैयार केलहुँ, ताहिके बाद हुनका ड्रेसअप केलहुँ, फेर अपने तैयार भेलहुँ, हुनका गाड़ी आबै छै तऽ गाड़ीके थ्रू स्कूल भेज दै छियै, फेर हमहूँ आबै छियै स्कूल, इएह रूटीन छै। अच्छा, फेर स्कूलसँ गेलाके बाद? स्कूलसँ गेलाके बाद बौओ सब आबि गेल रहै छथिन तऽ हुनका सबके ड्रेस सब जे होइ छै फेरसँ, आ ट्यूशन सेहो पढ़बै छियै हम घर पर, 3 बजेसँ स्टार्ट केलहुँ, 5 बजे तक पढ़ौलहुँ। ठीक छै। तऽ एहि हम वएहसँ स्टार्ट केने रहौँ, फेर हम वएह गप कहब जे आखिर शिक्षिका होइत, एगो महिला होइत, एगो बच्चाके माँ होइत, तऽ अहाँके सबसँ बढ़िआँ और सबसँ दुखदायी पल की रहैया? सबसँ बढ़िआँ पल पहिने कहू। सबसँ बढ़िआँ पल इएह रहै अछि कि हम एकटा बच्चाके माँ छियै और एतऽ जे पढ़बैके लेल आबै छियै तऽ ओहो बच्चा सब हमर बच्चे भेलै, हुनको एतऽ आबिकऽ तऽ हम माँए भेलियै ने, तऽ ओहो हुनको हम ई हमरा ई खुशी होइ अछि जे मतलब हमरासँ बच्चा सब पढ़ि रहल अछि, ई खुशी छै हमर। आओर दुखदायी शब्द कोनो एहन जे ज्यादा परेशानी हुए अहाँके अपन स्कूलसँ बच्चा, कहियो थाकल छी या स्कूल नहि अबैके पल, तऽ अहाँ अपने आपके एहि रूपमे की महसूस करै छियै? छुट्टीके प्राइवेट छै ने, गवर्नमेंट तऽ छियै नहि जे दूगोसँ अहाँके छुट्टी दै छै, लेकिन प्राइवेट स्कूलमे तऽ छुट्टीके समस्या छै। तऽ फेर अहाँके प्रिंसिपलसँ, अहाँके निदेशकसँ छुट्टीके समस्या पर हम चाहब जे अहाँ की कहऽ चाहै छी? छुट्टी भेटैया? हँ, जहिया कोनो इमरजेंसी रहल तहिया दै छथिन कि छुट्टी दै छथिन। ताहिके लेल पूरा मैनेज भऽ जाइ छै, बच्चो सबके, घरो सब आओर एतौ। ठीक छै। अपन नाम की भेल? उषा मंडल। तऽ उषा मंडल जी बात केलथि, एतुका शिक्षिका छथि प्राइमरी, प्लस अहाँके एगो बच्चाके माँओ छथि, ओहो पर अपन बात रखलथि, आओर एगो शिक्षिका छथि, ओहो पर अपन बात रखलथि। सवाल ई छै दोस्त, दोस्त सब गोटाके इएह कहब जे माँ शारदेके कृपासँ सबके, माँ शारदेके कृपासँ अहाँ अपन उज्जवल भविष्यके कामना करू आ 2024के माँ सरस्वतीके कामना अहाँके एनिए रहए, अहाँ एनिए आगू बढ़ैत रही। एहि वर्डके सने इएह कहब, या देवी सर्वभूतेषु शांति रूपेण संस्था, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमः नमः। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेन्द्र हारम। जय श्री राम, जय श्री राम। आओर इएह सङ्गे जय नमस्कार करै छी, गोर लगै छी। जय समाज, जय बिहार, जय मिथिला, जय हिंद, जय भारत। धन्यवाद।